नतिया पतिया पटना बा, नतिया पतिया पटना बा, आ देबरा ढोढ़ी चटना बा, आ देबरा ढोढ़ी चटना बा। गे माय गे। गानी वाला कह काट देबो हम तोरा रा। ये कोन कोन गीत गाबै छ रे? कोन मार कोन गीत गयो गाबै छै? बाऊ। किता के किता खेत बेच के लगेने छ, सिंगर बनेने छ, ये बढ़िया गे गीत नहीं माय गबैया गे। टाटी वाला। कान में हमरा जे झड़ पड़त है ई ढोढ़ी चटना बा, ई है ई गीत लागे खेत बिकेले रे। ये सब सुने है सब आदमी त के कोई ने सुनै है, इज्जत कैला गमावे छै हमरा। लोग कह दे कथी में पाई फसेलकै, हम कहलिए भाई हमर गायक बनतै। गानी वाला की करियौ हम कह न, हम केहन गीत परेशान। गाब से तू कहता? निमन गीत नहीं होय हो गाय। हमरा निमन नहीं होइया, एहने गीत सब होइया गाबल। पहिले कहते ना वो त किता खेत हमर नहीं बिकै आय, कहना 4 कठवा वो खेत बेचलियो, 2 कट्ठा घरारी बेचलियो, गाछी कलम जमे बेच के तोरा में लगलियो जे कहुना एको गीत हिट होते नहीं, कोई सुनै हो ने कुछ। ढोरही चटना वाला चटना। गई my गई गई त किता के किता खेत बेच के ओइ गोलगप्पा में लगभी जाइ छै हम तितली भौजी के पास। तोर ई बात तो कतौ के नहीं रह देले हमरा आय। कहतौ ओतऽ दिन राति मेहनत करै छी, घर दुआर सब हमर टूटल फाटल है, पूछ के हमरा नहि शक होइ जे पक्का घर ने रही आय। जब खेत बिका देले, अब गीत नाद छोड़, चल हमरा जरे काम कर, हमर घर घरारी दे बना दे। हमरा बुते नहीं होता काम काज, दोसर बढ़िया गीत गेब हम। कोन तो बढ़िया गीत गैबे रौ? एको गो गीत ने सुनलियौ, हमर खेत बिका गेल। हमरा लोग पूछते हम कथी कहबै, कथी में खेत बेच लियै, अपने चटली नहीं तोरा की गीत गेबै? देलियौ। हन कहन केहन, कहन केहन, आज भर ढीलदा ढोढ़ी जनी छिलदा। से हाँ। डोरी छिलै बे कौन? जे my गे, हो हो गे my गे। गानी वाला कर निकाल यहाँ से, काम कर या। ये तितली भौजी। हाँ। ये एकटा बात मालूम हवे यहाँ के? कथी? ये लडुआ भैया सब खेत बेच के ओइ गोलगप्पा के गायक बनवाला लगबे हब। ओकरा गायक बनबे में पूरा जमीन बेचलकै? हाँ। आइ अबत छी चढ़बा के तब देखबै छी हम। हाँ, वो तो हम सुनली ओइ टट्टी में है। अबत छी घर में तब ओकरा बापा बाप से भेंट करेबे हम। ये भौजी। हाँ। मगर हमर नाम नहीं कहबै। हम अहाँ के नाम कैला कहब? तू अहाँ जाउ न, ओकरा अबत छी चढ़बा के तब हम बाप से भेंट करबै छियै। हो। पूरा जमीन बेच के भाई के गायक बनबे में लगल है ने। यार सदिखन छै काम नहीं केखनो आराम छै। पूरा घर घर सब है। आबि गेलियै? भऽ गेलै खाना पीना? हाँ भऽ गेल। हम बड़ी खान से के पेड़ा तकै छली ग। गैतिया के पेड़ा कोइला तकते? हम तऽ कहने छलियै ये खाना बना कऽ राखब तितली, हम कनिका अबै छी। हाँ तऽ बना के राखने छलियै की। एकटा बात कहू तऽ? कथी? आब कहियन का जमीन बेचे के प्लान है? है जमीन कैला हमें पागल छी? पागल नहीं नहीं, घर में हाँ कैला पागल, अब हम छे घर में पागल न चढ़बा। है वो हमरा तऽ नहि बात कोन बात आँय? जमा है देखो। कोन बात बात? देखो देखो, यहाँ छोट छी हम, इज्जत करै छी। इज्जत। आ ओना जे मारबै साँइ के तऽ साँइ उठि कऽ मुँह कुप्पा नहि कऽ दे। अहाँ कुप्पा करबे हमरा से हो? देखो, आँय? देखो। अरे चढ़बा, तू तऽ जमीन बेच के भाई के गायक बनने में लागल छी ने। ओ जे गै, अहाँके के कहलक? के कहलकै हमरा कोनो मालूम नहि हेतै? मालूम नहि चलतै? अभी घरारी रहल हो, अब बेच दही आ भाई में लगा दे, सब लगा दी। यो की कहै छी हमरा, हम तऽ बिलटि गेली गै। बिलतबे ने, बिलतबे ने। अरे चढ़वा मोसरुआ कही के घर वाली समार खाइ छी, दुनिया लोग थूक दैया, जमीन की कैले। देतो थूक आरो देतो। हाँ, देखिए साथी सब, welcome two my channel गेले भैंसी पानी में। रिपोर्टर हम फूलों के साथ अपने सबके स्वागत है ई घर वाला घर वाली के लड़ाई में। हमरा अपन खुफिया सुराग से पता लागल है कि लडुआ जी अपन भाई के गायक बनावे के लागी कितना के कितना कितना के कितना जमीन बेचने है। त लडुआ जी, अपने के केहन महसूस भ रहल है भाई के गायक बना के कितना के कितना जमीन बेच के? बताओ, हमर जनता जनार्दन जाना चाहे। है जब तोर जनता जनार्दन के मारू चार थप्पड़, यार बात तो बजबे कैला आय। हमरा केहन बहु से मार खाइ छी से हम कहियो केहन लगैया? तो चुप चपेरा। तोही बा कही के आ रिपोर्ट कही ना, कते कितना जमीन बेच लिया नहीं बेचली सब कही। तो चुप ना, सबसे टीवी वाला पक्ष प्रसारण कह देतो, चुप। हाँ तो कहब पर तो तोरा बाप के कहब पर तो चढ़वा के। मर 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 हे दल का। लडुआ जी के घर वाली, अपने के नाम की भेल? अपने के नाम? हाँ। तितली देवी। तितली देवी जी नमस्कार। अपने नमस्कार। के केहन महसूस भ रहल है? देवर अहाँ के बड़का गायक बन जा रहल है, ओहि के लागी अहाँ के बेच रहल बेचतै नहीं, बेचतै नहीं, ई चार सब घरारियो बेच देतै। देखली? हे, चुप। देखली जनता तो निकाल हमरा जनार्दन घर। सब हमरा निकलते के भाई के लागी, अपन भाई के लागी जमीन बेचलकै, घर वाली के ना थुरे। यहाँ सब देखलिए? हम अपन देखली? अगे हम अपन जमीन बेचली या पे ककरो लुटेलिया, तोरा की हो? तो जो हमरा घर वाला से मार भाई देखी। के अहाँ गायक बनेलिए, कोन कोन गीत गेने अहाँ के भाई? कनी एकटा सुना दिए हमर जनता जनार्दन के। कथी सुना दिए? बजतो लाज लगैया, तेहन तेहन गीत सब गइने। कभी ना चढ़वा भाई वाला गाड़ी लगा छै, किताब किताब बेचै छै, गाम नहीं आब, कथी के लाज लगे हौ? गाबि दिए, एकटा गीत गाबि दिए जे मतलब हम तऽ नहीं सुनने छी, लेकिन कहूँ जनता जनार्दन सुनने हेतै। एकटा गीत गाबि दिए, फेमस गीत एकदम अहाँ के भाई गायक के। सुनो, एगो कलम बेचलिए 4 कट्ठवा। हाँ। ओकरा सिंगर बनेलिए तऽ एगो गीत निकाललकै, 10 दा के किसला, 20 दा के मिसला, आ 500 1000 दा के जे चाहे से चीखला। ई गीत गाइते रहै। ओ my God, आ कोई 2 लाख दे दे तऽ कथी देबै? है तऽ हमरा कह के चाहै छी जे गइने है तकरा कहियौ, जे ले सबसे ऑर्केस्ट्रा ने नचै है ओकरा से पूछू, हमरा से नहि तऽ पूछू। गइने तऽ अहाँ के भाई है ना गायक। आइ गाबऽ में लाज नहीं होय है, सुनाबऽ में लाज कैला या महाराज। ये कसैया। बजियौ, कहियौ जनता, हमर जनता जाना चाहिए, जब गाबऽ में लाज नहीं है तऽ डांस करऽ वाला के कथी लाज? गाइयो। ये कोरीबा हमरा कतौ के ने छोड़लकै, घर घरारी जमे बिका देलकै। या यह गीत ला देखिए साथी सब, यह 10 दा के कथू दूना, 20 दा के कथू दूना, 5 से 1000 रुपए में कथू दूना, कथू दूना। वो ओई ना। गीत के लागी कितना के कितना जमीन बिकाए है। वो ना, या जखनी तखनी घर में गीत गबैत रही। कौन गीत? दोसर गीत सुनियो। नहीं नहीं नहीं, वो के अब नहीं। सर दे। क्या ना? या सर दे क्या ना गइए? गौत तो तोहर बाप। चल जा। सुनाओ, कान खोल के सुन लिया। हमर हमर नाम हटवा देबी। अच्छा ठीक है, हटवा देब। हाँ। एगो गीत गबैत रहै है, कथी है? हाँ। आ नतिया पतिया पटना बा, देवरा ढोरी चटना बा, ई सब गबैत रहै। ओ गॉड, हम देख सकै छी पागल अहाँ? भेल रहै। देख से कते गंदा गंदा अश्लील गीत सब गाबि गाबि के ई समाज के बिगाड़ रहल है, कितना पर कितना जमीन बेच के। की जाने गेलिए चरवा कोन अनहरिया रात में जन्मल है, हमरा बिलटा के दऽ देलकै। बुझलियै, हम तऽ परेशान रहै छी केहन केहन गीत गबै छै। अच्छा, जे अपन मुखार बिंद से ई एते अश्लील गीत गइने है उनका बजाओ, अपन भाई गायक के बजाओ। सुनू ना, हम कतबो खेत बेचलिए कुछो केलिए, हमरा से यहाँ कोनो प्रश्न नहीं करू। कैला? कोनो डीजो में बजै है तऽ कान में तुर तेल धऽ कऽ सुति रहै छी, हम नहि सुनै छी अपन भाई के गीत। कहै है, हाँ। सुनू, कहै है मर्द के सक्सेस के पछाड़ी मौगी के हाथ रही है। हाँ। लेकिन ई तो साक्षात गार्जियन भैया के हाथ है। अहाँ के भाई जे खराब गीत गबै है, अहाँ अगाड़ी खर्ची सपोर्ट में, ताहि दुआरे तो सबसे बड़का खत्म आदमी अहाँ भेल। हे पत्रकार मैडम, हमरा तऽ पता नहीं छलै, ई चरवा कहै छलै हम कर्जा वाला के जमीन बेच बेच के सधबै छियै, हमरा की था अपना भाई वाला गाड़ी लगबे है। हमरा जब पता चलते ने तऽ चरवा के चटनी बना देतियै, छोड़तियै ने। ओहि दुआरे नहि कहै छलियै या। देखू जे गायक होइ जे कथी है, हम तऽ बर्बाद भइए गेली। ओहन गीत गावला रे कहै छियै कि कहू, एक दिन ल घर ने गबैत रहे, हम एलियै तऽ लाजे कठौत भऽ गेलै। कोन गीत? देखी तऽ गा ने ओ कैले चुप छी। राति भरि ढील दऽ आ डोरी कनिका छील दऽ। रे कहिबा कोदारि लगी खुरपी लगे छीलतै क्यों कही ना। कही ना, कही ना। गई दैया गई, आ तो हमरा मार खियावला कैला एले। सुनू ना, सुनू आस्था। हाँ। गायक के बजाओ, गायक गायक के बजाओ, उनका से हम किछु पूछब। रे गोलगप्पा छेड़ा है। गोलगप्पा, एहन अश्लील गायक के नाम गोलगप्पा जे लड़की के पसंद है खाए में। है चुप ना, है गोलगप्पा। हमर इंटरव्यू लेतै लगले हम हिट भऽ जेबै। अरे इंटरव्यू लेतौ रे। इंटरव्यू लेतै हमर याली। ई है एकरे पाबू ते घर घर आरी बेच बेच। अपने ही के नाम गोलगप्पा भेल? जी। अपने ही ओ ढोरी छील दे वाला गीत गेने छियै? जी, हम ही गेने छी। अतना पतना? हाँ, ओहो गेने छी हम ही। और एकटा आरो कोन छलै 10 पीस पीस मीस कथी? 10 लाख के किस ला ई सब हम ही गेने हाँ, छी। एक एक बाजी हमरा जनता के सुना दियौ ताकि उनका सबके विश्वास हो कि अहीं गइने छी। 10 लाख। हाँ। अच्छा ठीक है, हम शुरू शुरू गेने रही। हाँ। ई गीत हम सुनबै छी। 10 लाख के किस द, 20 लाख के मिस ल, 500 1000 द के उ वाला चीख लगे मागे माय, हमरा लाज लगे, हम नहीं गाबा। हाँ, जब अहाँ के गाबै त लाज लगे है त जनता के सुनैत कते लाज लगैत होतै। अहाँ के कनको दिमाग नहीं है? आय एहन एहन गीत अहाँ समाज में खराब गीत अश्लील गीत फैलाबै छियै? हाँ? ये चौथे वाला के हम तो ये कहने रहिए एहन गीत नहीं गो, नहीं गो, इज्जत पर पड़ता हुआ तोरा से। बढ़िया गीत नहीं अबे। अहाँ जे एहन गीत कहै छियै 10 लाख के किस दा 20 लाख के कथी दुन दा, अहाँ कते रुपया लेबै, कथी कथी दिएला से कहू। मैडम हम त गेने छी उ गीत। हाँ त गेने छी त कैला गेने छी? आ सुन- अहाँ ऐसा नीक गायक नहीं रहती, अहाँ जूता पॉलिश करती, लेकिन ई हाँ। खराब गीत जूता जूता खोरा खाए वाला कहीं गीत नहीं गैती। एकरा मैडम त यह सब त सब सुने है, पब्लिक सब त यह सब सुने है के। हाँ। बढ़िया गीत सुने है। देखली अहाँ सब पब्लिक सब यह सुने है, दोस्त अहीं सबके गेल ना, अहाँ सब सुनै छी कथी हाँ। करतै? सुनै छी त मोहन गबै है। सुनते त है नहीं ना? गौते। हाँ, बढ़िया गीत गेते तब ना, बढ़िया गीत कोई सुनबे नहीं करे, हम सब खराब गाबि दै छी त उ सुन ले है के। एगो गीत मैडम हम सिखैने रहियै, कहले कि एहन सुंदर कोमल राम कहाँ गेला यही ठाम, आ एना कऽ करे दुल्हा दुल्हिन सीताराम जनक, से कहने रहियै। ई छड़ा गबै ओहि पर पूरा किताब बेचल। एकटा एकटा बात हमरा कनिका डाउट एलै, कथी? हाँ। ई अहाँ के भाई है? हाँ, हमरे। अपन भाई है? हाँ। सहोदर भाई है? हाँ। अपने खून है? गला लवर सट के कह तो हमर भाई छे, तो सहोदर खून छे, बेसी हमरा सिरिंग ने चढ़ो, एकरो खा जेबे तोरो खा जेबे। हमरा हमरा मतलब कैला त ई एते अश्लील गीत गाबे वाला जूता खोर आदमी, अहाँ एते पारंपरिक एते सुंदर गीत गाबे वाला एते महान व्यक्ति, हाँ। हमरा डाउट होए अहाँ अपन माय से पूछी अहाँ के अपन भाई है कि नहीं। केहन बात कर रही है? हमरा रे बेसी को हमर ठोठ बढ़िया नहीं है, वो छाड़ा के ठोठ रहे बढ़िया तक पैसा लगाने के लिए ठोठ से न बढ़िया है त खराब हे। हेतै। हमरा घर वाला जरा कते सटै छी, हट के बात करू ना, किसी पाइ के जेबै। ए अपनहु अश्लील गीत गबै छी? ओहन बात नहि बाजू, बुझलियै ने? हम ओहन गीत गबे नहि करै छी, गीत के मामला में जेबे नहि करै छी। ए, अहाँ घर गिरहिनी भेल। अच्छा ठीक है लडुआ जी, देखियौ हाँ। As a reporter as a media हम अहाँके एकटा सलाह दै छी, हाँ। एकरा न सुर न ताल, बुझलियै? ठोठे नीक भेला से नहीं होइ है, संगीत के महत्व होइ है। हाँ। संगीत सीखा पड़े, एकटा संगीत है ना तपस्या है, हाँ। ओकर ई मजाक उड़ा रहल है अश्लील गीत गाबि कऽ। त अहाँके ई सलाह है एकरा कोनो दोसर काम धराउ, ई किताब पर किता के किता जे बेचै छी ई बंद करू आ अश्लील गीत बंद करू। आब एको गो किता नहीं बिकैते, कान खोल के सुन लो, वो चढ़वा सुनै है गोलगप्पा, एको गो खेत नहीं बिकैते, कुछो नहीं होतै। ओकरा जे है से आब का आइ से हम भैंसी में नहीं पठैली, भैंसी चढ़बैली त फेर हमर नाम नहि। ताहिके बाद अहाँ के बियाह जे हेतै त घर वाली कोन गीत गते पता है? कोन हाँ। गीत? ढोरी चटना। सैया भैंसी चरबाबा। हाँ। के जाओ ये सर, एहन गीत नहीं गेते हमर घर वाली। हे बा, कौन माय गे? मरते देखली मरते जनता सब, जनता जनार्दन सब देखली अश्लील गीत गाबऽ वाला के की हालत होइए। अहाँ सबके एकटा सुझाव, अश्लील गीत कोई गैबो करी त सुनू नहीं, सीधा बाइकट करू, सीधा बाइकट के लगी समाज के अश्लील नहीं बनाबे के है, अश्लील मुक्त समाज बनाबे के है। धन्यवाद। हम गेले भाई से पानी चैनल से फूलो रिपोर्टर, धन्यवाद। देख चलि गेलै, जब कुछो कहि देलकै आब नहीं लगेबे। आब ई घरारी बाकी है, इहो बेच दू ना। कैला बेच दू ना, बेचबै ना? नहीं बेचबै। नहीं बेचबै। देख, हे। बेच दू ना, कैला भागलियै? देख, हे। चढ़वा के सब जमीन बेचने जाय रस्ते रस्ते। आ चल कोन बाप लग जाइ छै।